हेलो गाइज, नमस्ते, नमस्कार, प्रणाम। हम भगवानसँ आश करै छी जे अहाँ सब मस्त हेबै, बुलन्द हेबै, तन्दुरुस्त हेबै, फिट एंड फाइन हेबै। तऽ चली आइके ब्लॉग, हमर ब्लॉग वीडियोमे अपने सबके welcome, स्वागत यऽ। और चली आइके ब्लॉग वीडियोमे स्पेशल हम अपन घर आङ्गन गामके और लगायत हम अपन खेत खलिहान और हम अपन गाम देखायब अपने सबके। तऽ चली अपने सब जुड़ल रहे हमर एहि ब्लॉग वीडियोके साथ। देखिए हमरा पाछूमे कुछ एहि किस्मके दृश्य छै जे हमर घरके साइडमे छै। बाँस ताँस देखै छियै अपने, खेत खलिहानके दृश्य देखियौ वास्तवमे। लेकिन गाम स्वर्ग होइ छै। गाममे जे खुशीपन, अपनपन भेटै छै से शहरमे नहि भेटै छै। देखियौ कते सुन्दर हरियाली छै आइ काल्हि। हेलो गाइज, तऽ अपने सब जे देख रहल छी ई हमर घर छै। घर बनि रहल छै, कलर पेंट भए रहल छै। तहिना जे छै से अहाँ सबके हम देखा रहल छी। दशहरा छियै, ताहि दुआरे दशहरामे जे छै से अखनी धोलियै पूरे बहारि कऽ, धोइ धाइ कऽ रूम सब सैटा रूम आ रूममे कलर करि कऽ देखियौ केहन रूम लगै छै। अपने सब कमेंट करू ई कलर केहन लागैया। तहिना जे छै से ई देख रहल छियै, ई एकटा रूम भेल, तकर बाद ई घर भेल, तकर बाद एकटा रूम ई भेल। जे छै से दुइटा रूम यऽ। तहिना जे छै से अहाँ सब जे छै से ई देखियौ, एकटा ई रूम भेलै, अखनी काम चलिते छै रूममे। ई किचेन भेल, ई जे छै से किचेन भेलै, देखियौ। आओर एतऽसँ एतऽ तहिना ई देखै छियै ऊपर जायवला, ई जे देखै छियै से ऊपर जायवला सीढ़ी भेलै। आओर तहिना एतऽ देखा रहल छै अहाँ सबके, ई जे छै से टॉयलेट, जे ओकरो काम चलिते छै। तहिना अपने सब देखियौ, अखनी जे देख रहल जे छियै ई घर, एहि घरमे अखनी सुतै छियै, बैठै छियै, एहिमे पूजो करैवला कोठा एहिमे छै। आ तहिना ई घर जे देखै छियै आगूमे यऽ टीनवला, ई भेल एहिमे खाना पकबै छी, किचेन रूम कहियौ, भनसा घर कहियौ। तहिना ई एतऽ देखियौ कल मोटर सेटे सहित ई भेल हमर गोहाली, जे माल जाल बान्है छै से। आ तहिना अपने सब जे छै से हमरा दुआरि पर, दरवाजा पर जे छै से दुइटा नारियलके गाछी सेहो छै, से देखा रहल छै। ई भेल अहाँके भनसा घर। तहिना देखियौ फूल तूल सब कुछ, तुलसी पत्ता आरू छै। आओर ई जे देख रहल छी अहाँ सब, ई जे छै से गेंदा फूलके गाछी, जे अहाँके जे छै से जाड़ा टाइममे जे छै से अथी हेतै, फुलेतै फूल, से फूल छै अपने सबके देखा रहल छी। तहिना जे छै से हम जे देखा रहल छी अखनी जे छै से देखियौ, ई भेल कुछ एहि किसिमके दृश्य। तहिना अपने सब जे छै से देखै छियै घरमे काम काज चलिते छै। आओर चलियै हम अहाँ सबके देखबै छी हम अपन दरवाजा दुआरि। आओर एकटा भैंस पोसने छी, बरदो रहै, बेच लेलकै, लेकिन हम अहाँ सबके देखा रहल छी भैंस। तहिना देखियौ ई छै छै से एहि किसिमके छै। आओर तहिना अपने सब जे छै से हम भैंस जे कहैत रहू देखबै लए, तऽ ओ गोहालीमे जे छै से बान्हल छै, तऽ सेहो हम अहाँ सबके देखा रहल छी। देखियौ एकटा भैंस भेल ओतऽ आ ई भेल अहाँके परू। तऽ भैंस जे छै से 7-8 डिब्बा लगै छै। तहिना अपने सब जे देख रहल छै से भैंस छै। आओर एतऽ हमर दादा सुतै छै, से गोहाली भेल ई अपने सब तहिना देखियौ। आ तकर बाद जे छै से अपने सबके देखियौ की सुन्दर दृश्य हमर घरके की केना छै, अपने सब से कहियौ। आओर आइके स्पेशली वीडियोमे अहाँ सबके ई भेल गोठौला, जाहिमे भनसा करै लए जे गोइठा तोइठा जरना तरना राखै छै से भेल। तहिना अपने सबके आइके हमर धीरज ब्लॉग वीडियो चाहे वीडियोमे जे छै से अहाँ सबके घर अङ्गना देखेलहुँ हम अपन, आ तकर बाद खेत खलिहान बाड़ी झाड़ी सेहो देखायब। तऽ अपने सब जुड़ल रहै हमर एहि ब्लॉग वीडियोके साथ। आओर अब सम्पूर्ण हमर जते भी व्यूअर्स छी, हमरा चिन्हैवला नहि चिन्हैवला सब गोटाके जे छै से दशहराके बहुत रास शुभकामना या हैप्पी दशैं। हम सब मैथिल मिथिला के वासी, हम सब मैथिल मिथिला के वासी, सब दुनिया में सोरियो अपन मिथिला सब क्यों मैं। ई हमर गामके दृश्य छी अहाँ सबके जे देखा रहल छै या ने। एकरा जे देख रहल छी ओ भाय जे छै से हमरे गामके आदमी छै, बहुते नीक आदमी छै, दिलदार आदमी छै। आओर ई सब जते सम्पूर्ण दृश्य सब हम अहाँ सबके देखा रहल छी हम अपन गामके। तऽ चलू आओर हम अहाँ सबके दृश्य देखबै छी हम अपन खेत खलिहान, लागत हमर फुलझाड़ी सब कुछ, फुलबाड़ी जे कहियौ। जुड़ल रह अपने सब धीरज ब्लॉग्स वीडियो के साथ। तेना देखियौ पाव रोटी वाला भोरे भोर चलि गेल। हमरा नहि रहते चढ़ल उतरल। ई सुन्दर दृश्य हम अपन घरके देखा रहल छी, गामके। एकटा फुलबारि छै। वीडियो लए लै छै ले, आ बादमे बैस देबै एहिमे हेतै ने। चली तऽ अपने सबके जे छै से हम अपन फुलवारि अखनी देखबै लए जा रहल छी। तऽ अपने सब जे छै से देखियौ, एकटा रास्तामे जे छै से जाइत रहियै तऽ पोखरिमे एकटा गाछी गिर पड़ल छै, ओहि गाछी पर जाइ छी, देखियौ की आनन्द लागतै। हेलो गाइस, तऽ हम अहाँ सबके कहने रहूँ कि हम अपन फुलबारि देखायब, तऽ हम अपन फुलबारि अखनी देखा रहल छी। ई जे छै से हमर फुलबारि छी, देखियौ ओहिमे बगीचा, आमके बगीचा लागल छै। कैमरामैन से रिक्वेस्ट करै छी कि चारू बगल देखा दियौ। तहिना ई जे देखलियै हमर ई फुलबारि बगीचा, आमके बगीचा अपने सबके देखेलहुँ। तऽ चलू जे छै से ई एतऽसँ लए कऽ ओ शीशो गाछी तक जे छै से हमर अपने खेत छियै। खेतमे जे छै से अहाँके अखनी जे छै से धान फसल लगेने छी। तऽ देखियौ धान छै पूरे हरियाली हरियाली पूरे गाम घर। तऽ चली हेलो गाइस, तऽ हमर कैमरामैन जे छै से ओमा भाई छै। अखनी जे छै से धीरज ब्लॉग वीडियो जे बना रहल छी तऽ ओम जे छै से हमर कैमरा पकड़ि दै छै। तखनी अपने हमरा आरके बाँस ले आयल छी, देखियौ कते नीक छै। तऽ आब जे छै से आब घर दिसन जाइ छी, अपने सबके सब कुछ देखा देलहुँ। आओर तहिना सानो तीनो दोकान देखियौ अहाँके देखा रहल छै दोकानके दृश्य। और तहिना अपने सबके जे छै से हमर डेली ब्लॉग वीडियो और हमर ब्लॉग वीडियो देखे के लागी अपने सब जे छै सब्सक्राइब करी धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल। और लगा सम्पूर्ण दर्शक भगवान सबसँ आग्रह करि रहल छी जे हमर जे छै से अहाँ सबके माया प्यार स्नेहसँ जे छै से 888 टा सब्सक्राइबर कम्प्लीट भए गेल छै। आब जे छै से अहाँके 120 मात्र सब्सक्राइबर कम्प्लीट भेल छै, जे हमर 1000 भए जेतै तकर बाद जे छै 4 घंटा वाचो टाइम कम्प्लीट भए जेतै, मोनिटाइज भए जेतै। तऽ अपने सब जे छै से एहिना माया प्यार स्नेह बनेने रहू और हमर जे छै से डेली ब्लॉग वीडियो देखैके लागि अपने सब सब्सक्राइब करी हमर धीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल। और अहाँ सबके दशहरा और दसैँ कही सम्पूर्ण दर्शक भगवान सबके दशहरा एवं दसैँके शुभकामना यऽ। और की कहब, अपने सब हमर वीडियो देखी और एहिना माया प्यार बनेने रहू। प्रणाम।